कखनी घुसले ई कॉपी लागी गछरगा महारानी जे करेंट उरेंट लागल घर में सटि गेलै लाइन में की केना आबै छी कि ने देखी न भजी जे है बाप रे बाप अतः त अतः जब से तोरा कॉपी लाबो में है है टाइम कते से कते के जो पर जल्दी गे मम्मी एगो बात कहियो कथी बेटी गाय मम्मी गे हैं बच्चा चोराइली हमरा पढ़े नहीं भेज अच्छा बच्चा चोरायल है ताहि दुआरे हम तोरा पढ़े ला नहीं पठैयो बेटी नहीं कोनो हमरे उठा के ल जाई तब सिखबै छै हमरा गाय तू सिखबै छै पढ़ जाय के मन नहीं त बारह गो बहाना कर छै उ बच्चा चोर है कि कोन चोर है कत कहाँ कोन न कोन गांव सब में आयल है अपना गांव में कहिया चले ले बच्चा चोर से तोरा चोरा के ल जतो आय ल जतो त ल जतो लेकिन पढ़ाई नहीं छूटे के चाही पढ़ाई is important आ हमरा ल जाई त बड़ चिकन तोरा उठा के तो कथी के रस्ते पे बोआई उ बच्चा चल है से उठा के ल जतो अते हिम्मत भ गेलै या आदमी नहीं चलत होती रोड बाट पर हमरा पढ़बै या पढ़ जाय कहै छी त चा चुपचाप सीधा पढ़े लागी हमरा पर तोरा कोनो मोहे नहीं हो नहीं हम माया जो ना उठाइयो ले तू भने जो कहाँ दुनिया ओकरा बच्चा चोर उठा ले अते गांव के लोग पढ़ जाय त उठाइबे न करी आ एकटा एकरा उठा ले पूरा घंटी पैर का हे न त दगबौ आधा में से जाय ले त सब हमरा केसे के दूषित रही हब ओते हमर केसो खराब नहीं जते लोग हमरा दूषित रही है जान गाय कतऽ जाइ छी गे केना तैयारी होइ छी स्कूल जाइ छी कथी स्कूल जाइ छी तू हाँ कोनो जरूरी नहीं पढ़ा जाय के बुझले ना कैला गई तोरा नहीं पता हौ दुनिया में हल्ला भऽ गेलै बच्चा चोर के तू पढ़ जेबे आ गई मम्मी अपने दूर में हमरा के पकड़ लेती ककर एते हिम्मत भ गेली गे गे बेटी गे एहन बात नहीं बात कहाने बच्चा के पकड़े है आ कथी ने सुनाबे आ लऽ के भागि जाय है गई तू ओते दिमाग नहीं लगो चुपचाप रह गे ई सब ला। हमरा घर में बहुते काम है तू घर में काम बाहर जाय के तोरा साफे जरूरी है नहीं बुझले हम नहीं करबो घर के काम हाँ तो घर के काम नहीं करबे तो तू सुतले रहिए लेकिन बाहर नहीं जो भक्त तोर की जान गेल केहन दिमाग हो तू तो हमर दुलरुआ बेटी छे तोरा कुछ भऽ जेतौ तऽ हम केना रहब गे चल ना ये नहीं जेबी स्कूल पढ़ा हमर मम्मी कहे है से घरे में रह बच्चा चोर के हल्ला है नहीं जो स्कूल ये हाँ ये आंटिया हाँ ये हम कहलिए नहीं जाए लगी आ यहाँ के हम छियै यहाँ के माय कनिको नहीं सोचे यहाँ के पढ़ा जाए ला पठा दैया हम अपना मम्मी के कहली से बच्चा चोराइल है हम नहीं जेबू स्कूल पढ़ त कथी कहिए जो तोरा भने चोरा के ला तू पढ़ाई इम्पोर्टेंट है दैया गई से कहिए। हे आराम से जाओ पढ़ हम तऽ रोकि नहीं सकै छी आ केकरो देख तऽ सीधा भागि जायब नहीं रुकब बजाय तऽ जाओ चौरी चाचर ये अपना घर में राख लेब हमरा गे माय गे अहाँ के माय तऽ हमरा मुड़ी में एकटा केस नहीं रह देत पूरा उखाड़ लेत के नंगटी नहीं से नहीं हम नहीं राखब जाओ बुआ जा चल बेटी चल उचल केहन हमर मतार कसाई है देखी तो सोना के मम्मी कितने चिकन है अपना बेटी के घर में घुसब है आ हमर मम्मी घर से बाहर निकाली पड़ेला डेगो डेग न सूझै है गुज गुज अनरिया डेगो डेग न सूझै है गुज गुज अनरिया पेट अपन काट काट जकरा पोसलियै उहो रोटी छीन लेलक मोर माये ये केहन आदमी है ये हाँ, हम नहीं करबे हिम्मत बन के जाए पड़ते राम राम ओ रामा उहो रोटी छीन लेलक मोर बाप रे बड़का बच्चा है आ कतौ कोई नहीं कथी करियै रुक तो रुक सामान ला सामान ला जल्दी ला सामान फोन चल जती आगा तो हाथों नहीं लगतो अयो हम पीछा पीछा हाँ आरामे आरामे आगे माये इन्हें आबो लगलै Hey, oh, hey, oh, whoa, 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 whoa. Hey, yo, hey, yo, whoa. Yeah, whoa, no. Hey, चल चल कतऽ लग कोन कोन दऽ के जेबै कोनो धक्का है चल है देखो स्कूल पर गेबे न कर लिया अंगना घर देख अरे सोना अहाँ पढ़ नहीं गेलियै बौआ नहीं आंटी हमर मम्मी नहीं जाए दिल के पढ़ कैला कोनो काम हवा घरे से काम नहीं है बच्चा चोर के हल्ला है एहि दुआरे कतैया बच्चा चोर के हालत अहाँ पढ़ नहीं गेलियै नहीं के माय के तऽ हमर बेटी अकेले अच्छा हम की अकेले गेलियै हाँ हाँ उ आयल छला हमरा घरे बोलबा हमरा तऽ हम नहि गेलियै तऽ ओ अकेले गेल। आइए बौआ ये, जब अहाँ नहीं गेलियै तऽ हमरा अहाँ कहि देती तऽ हम अपना बेटी के नहीं जाय देती, अहीं भरोसे जाय देलियै ओकरा हम। हमरा नहि कह। चुप ही कहि कान, अहाँ सब आदमी छी कि कथी? मास्टर के हम फोन करै छियै, कतऽ हमर बेटी पुगली कि नहीं। दैया गई एकरे आस में हम कहलियै दुनू को संगे जैते संगे चल अयती, कुछो नहीं होतै। बच्चा चोर के हालात तो सही में होय। मास्टर ने फोन उठबी होय। अहाँ केहन दिमाग अहाँ के आय जाय दे पढ़ लगी? ये हजार बेर कहू, हम तऽ कहली छौरी सब जरे जैतै, हेर के हेर छौरी जरे जैतै तऽ के उठा लेती एकटा बच्चा के ओहिमे से, आ अकेले गेलै तऽ कोन ठेकान। अहीं बुझि जाइ छियै सब। ये सोना ये नहीं गेलै हमर बेटी स्कूल में अखनी तक। आके गदे बाहर ले ही। ये कन्या ये कनका चलू नहीं, ये हमरा बेटी के अभी तक स्कूल में नहीं पुगल है। के भाई गई ये ये बच्चा चोर लगे लाई के के यान बात बची आई, चलो ना कनका ये चलू नहीं गई my गई हमर बेटी। जल्दी आ जल्दी हो बाबा। गई my गई। रुक रुक, पहिले ओला धरे छियै। धर देना, रुक ना। हो वो कोन कोई देखतै। गई एकरा पकड़ना आराम से। हे ए नदी के जल्दी पार होबऽ पड़तौ, बुझलियै? एना कहूँ आदमी के जानकारी भऽ जेतौ तऽ बढ़िया बात नहीं होतै। तऽ हो उठाबऽ ई न। झूठे वाला पहिने अथी कर ना, ई झूठे वाला पट्टी निकाल ना। अहाँ भैया आइ तऽ अपना दुनू भाई बहिन करोड़पति भऽ जेबहो नै? गई हल्ला नहीं करना, चुप ना, सुन लेती कोई। कहे ही लोक देबाल के कान होई, ये ला तऽ कोनो देबालो नहीं तऽ के सुनतै। हो भैया हे एकर नहीं बेसी रेट लगाई है, ई बड़का बच्चा है नै। हाँ हाँ बहुत पैसा देते तो चुप ना। हाँ। चल हे जल्दी के पार होबऽ पड़तौ। उठाबो ना। गई बहिन आय गई तोरो उठबऽ पड़तौ, असगरते नहीं होतै नदी पार काल्हि। हौ हट ना तऽ हम ही अकेले उठा लै छी। असगरते तोरा होतौ। ला उठा। बड़का बच्चा है ने कनी। कहलियो हा बांध आराम से आराम से। कन्या ये हमर बेटी कहे चल हम अकेले नहीं जाइबो, हम तऽ कहलियै एकरा तोरा गेलै गे। आये दीदी त यहाँ के कोन दिमाग ह? जाने छियै न हल्ला के पाती है सब पठा देले, अपना बेटी के पठैले द्वारा नहीं पठाबै छी हम जल्दी। तऽ कहलियै तोरो बेटी जैतै ना तऽ दुनू कोई अपन चलि जेतै। हे केहन बात करै छी, अपना बेटी के नहीं जा दै छी पढ़, यहाँ सन के नहीं छी हम। कन्या ही चल नहीं कतऽ है। बौआ मुँह नहीं खोलना ओते। तू चुप आ, बेसी नहीं बाज, नदी पार कऽ लै छी ओने, ला उठाब। अच्छा ला गदेला ओहि साइड कर। हम तऽ कहै छियौ भैया गदेला छोड़ि दहो। आय चल। गई मागा छमकी के पकड़ू ना। उठा नहीं आए गई गाड़िया। एकरा पकड़ू ना पहले बौआ के। केहन छै गे? केहन छै? आय धचिया कहाँ के तोरा त निक कथी मुँह? तोरा सबके तऽ हम ये दीदी देखियौ ना केहन मुँह कान बनेने के सबके पागल ना है, एकरा सबके छोड़े के ना है, पुलिस लला चलू। हमर बेटी कहे चलै हम नहीं जेबै पढ़ऽ, बच्चा सबके हल्ला है। गई हम कहले चल तो बेटी पढ़ऽ, आब नहीं बटेबै। चमकी ये गई कथी गई। सुना देने ये पानी छोका पड़ती, ल चलू ना एकरा। ये सुनै ये लालू तो कॉपी कर गई my गई गई कैला हम जाय देलियै गई। गे दैया गे कते मुँह के गई my गई केहन कहाँ गई गए। बेटी गई। गई बहन चुप ना, बैठ ना बैठ ना। भैया ओ वाह गई ऐसा जान जान से तो बच ले हैं। भैया हैं एगो बात कहियो। कथी? आई तो अपना और मोरा मोरा से बचला, पुलिस पकड़ लेती तो मार देती नहीं। गई बहन गई बड़ भाग से बच लेगा, निकल ऐसे निकल। हो भैया सुनो न कहै छियो। कथी? दोसर के जान ले छो, एहिमे तो अपनो सबके जान जा सकै है नहीं। कहियो एगो बात। कथी? चलो न ऐसे बढ़िया अपना दुकान पर आलू के आ साग सबके बिजनेस करब आ वही में कमाएब। काका के साइकिल मांग लिया आ ओइसे तू बाजार से किन के आनी आ होतै से आइल बेचब। हे, दोसर के ना करे छो ढौआ लागी आ कहूँ मारतो अपना और के तब। हाँ गे बहिन, तू सही बात कहै छी। आँय, तू सही बात हमरा केला नहि रहै छै कहैत? तू हमरा मारे छौ तै लागी नहीं कहै छियो। आब से ना आलू के आ साग के बिजनेस करब। हाँ, करब। ये ई काम सब बहुते गलत है बुझले। दोसर के जान देले भी तो अपनो सबके जान जेतू। आइ हम बढ़िया जी का बुझ गेली बहिन। चलो न अइलो से, चलो न। कोई दाब लिख लिख। ये नहीं माँ, चलो न। ये बच्चा तो कथी कथी सुना दे गेला जाय चले चले बेटी गए। कथी भेलै? ये बच्चा चोरा ली अपना गाम में, ये अपने अपना बाल बच्चा के हाथ के रख। केकर बच्चा है? केकर बच्चा? बेटी छमकी उठा के ला जाय चले यार। गेलै, चल गेलै। लदीपा मिरलिया रुपचान लदीपा पार करे चलैया। पकड़ब ये हमरा सब उधर भाग गेलै यार। हाँ भाई, ओकरा पकड़े से पहले एकरा कथी भेल हौ? ये सुना दे नहीं कथी नहीं कथी है ये। हट न हट न, ला न, हट हट, छोड़ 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 न तू सब, छोड़ छोड़। हम के ये ये ए, आई रे बा। ये लालपति भऽ गेलै पूरा। ये हट तो। ये खत्म भ गेलो। ये केले यार बात बात ये ये कुछ खत्म नहीं ये खत्म भ गेलो। ये पानी छिटी त निक होत गला त सुपर बन छै। पानी गंगो जल छिटबी त नहीं काम कनी होतो। उठा बता। गेलो ये टाइम। हट उठा, ये जानो पकड़ब ये ए, जनकपुर ला जो, जनकपुर हॉस्पिटल में। सर धिया पुता बड़ बसल है, घर में रहता से नहीं तो घर से बड़ा नर्रा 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 करते रहे है, भन्ने उठा ले सार के। नमस्कार साथी सब, वीडियो देखबे कर लिया यहाँ सब। अखन गांव गांव में हल्ला है बच्चा चोर के, जे अपना ई सब अपना बाल बच्चा के जे असगरिते नहीं छोड़ू, सुनसान रास्ता में जाइए पढ़ू ला भेजै छी तऽ संगे लऽ जाउ आ संगे लाबहू जाउ। एहि लागी देखबे कर लिया ई बच्चा के केना पकड़ के लऽ गेलैया। तऽ जब एते बड़का बच्चा के उठा कर लऽ जाही तऽ छोट बच्चा के नहीं लऽ जेतै। ओहि के लेल अपने सब जते माय बाप छी अपन अपन बच्चा के नीक से राखू और कतौ जाइए तऽ अकेले अभी नहीं जाय दू। और यदि हमरा सबके चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ सब कोई सब्सक्राइब करू। हे ये लाइक कमेंट और शेयर करना नहीं बिसरब जे कहि दै छी।